ओम भगवते वासुदेवाय ओम भगवते वासुदेवाय ओम भगवते वासुदेवाय ओम भगवते वासुदेवाय नमः ओम भगवते वासुदेवाय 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 नमः ओम नमस्तु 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 ओम भगवते वासुदेवाय नमः ओम श्री विष्णुवाय देवाय नमः ओम विष्णुवाय देवाय नमः ओम श्री कृष्णाय देवाय नमः ओम श्री कृष्णाय देवाय नमः ओम भगवते वासुदेवाय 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 ओम श्री देवकी नंदन ओम श्री देवकी नंदन ओम श्री वसुदेव देवाय नमः ओम भगवते वासुदेवाय नमः ओम श्री माधव ओम श्री केशव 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 ओम भगवते वासुदेवाय ओम भगवते वासुदेवाय ओम भगवते वासुदेवाय नमः ओम भगवते वासुदेवाय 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 नमः ओम भगवते वासुदेवाय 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 नमः ओम भगवते वासुदेवाय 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 नमः ओम भगवते वासुदेवाय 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 ओम भगवते ओम श्री सिद्धिदेवाय नमः ओम भगवते वासुदेवाय ओम भगवते वासुदेवाय ओम भगवते वासुदेवाय ओम श्री सिद्धिदेवाय नमः ओम भगवते वासुदेवाय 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 नमः ओम भगवते वासुदेवाय ओम भगवते वासुदेवाय देवाय ओम भगवते वासुदेवाय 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 भगवते वासुदेवाय